2.5 साल की बच्ची के साथ में दुष्कर्म का मामला सामने में आ रहा है। तऽ की कहलस अविनाश भैया हमरा जू लगा और दूध पकड़ै छल, एकरा हम देखली। एते बात कहलक तऽ हम देखली पेंट खोलिके, तऽ बात ठीके छल। हम एकरा मायके लौली पकड़ सब कोइके देखा देली कि देखी तोहर बेटा कोन कर्म केलको हमरा बेटी जे हमर बेटी कोन जोकरक छलै। सुजीता मैडम के कहलक बड़ा बाबू कि इसको चेक करिए कपड़ा उतार के। ओ कपड़ा उपड़ा खोलि के देखलक, पुछलक तऽ कहलक हाँ सर बस ये बात सही है। तुरंत कहलक बड़ा बाबू मेडिकल कराइए। फेर मेडिकल ले गेल राजनगर में, 3-3 बेर के मेडिकल करा भेलै मेडिकल। हाँ 3 बेर भेलै सर। अच्छा। ई सब जे लगल उगल है सब पहिने से छल लड़की के। हम कहले नहीं दीदी हम धो देने छलियै, फेर आबे है उ छौड़ा वाला। अभी हम पहुंच गए हैं मधुबनी जिला के राजनगर प्रखंड के कसियोना गांव में। ये देख सकते हैं ये पीड़ित पक्ष का घर है, तो सामने में आरोपित पक्ष का घर है। और आपको बता दें कि ये मामला पिछले महीना 1 तारीख की है, जहां 2.5 साल की बच्ची के साथ में दुष्कर्म करने का मामला सामने में आया है। आइए सीधा बात करते हैं पीड़ित पक्ष से, जहां 2.5 साल की बच्ची के माँ बाप हैं। इन लोगों से जानकारी लेते हैं कि ये बताओ जहां के बच्ची के साथ में घटना कोना घटली है। हमर बेटी एतेटा प्याज लऽ के आयल, तब से हम उ प्याज लेकर नहीं आयत। हम अपने बजेली बेटी के आ एले घर, ओतेटा प्याज लऽ के। हम कहलियै ककर प्याज है, सुंदर प्याज है दो आही। तऽ कहलकै नहि रोड पर मिलल। ओ प्याज कतरै छल हमर बेटी बैठ के। तब हमर ननैद आयल, कहलक कि भौजी एकरा अविनाश छल बंद केने घरमे, ई बड्ड चिचियाइ छल, एकरा पुछियौ ने। तब हम पुछलियै अपना बेटीके अविनाश भैया तोरा की केलकौ बेटी कनि कहतऽ। तऽ की कहलस अविनाश भैया हमरा एकरा हम देखली। एते बात कहलक तऽ हम देखली पेंट खोलिके, तऽ बात ठीके छल। हम एकरा मायके लौली पकड़िके, छेदिया बहूके लौली पकड़िके, बेटीके लौली पकड़िके, ओकरा भावोके लौली पकड़िके सब कोइके देखा देली कि देखी तोहर बेटा कोन कर्म केलको हमरा बेटी जे हमर बेटी कोन जोकरक छलै। ओहि समय में जैसे में हुनका एहिठाम कहऽ लागलियै तऽ 2-4 टा अपना अगल बगल के लोक के जानकारी देली कि नहि? तखन कहलकै नहि केकरो कही। हम कहलियै हमर घर अहाँके बेटी के साथ में एहन घटना भऽ गेलै, अहाँ 2-4 आदमी के कहि नहि सकै छियै? तखन नहि हम कहलियै सर हमर एते दिमाग नहि काम करै, हम मूर्ख आदमी है। अच्छा। हमर की कहै छै ओकरा हम देखा देलियै, ओ देख के चलि गेलै। कहै लागि गेलियै ताहिके बाद ओ सब की कहलथि अहाँके? ओ सब कहलक गे बहिन गे बहिन ई बात सच्चे हौ, से की कहै छै ई गलती हमरा माफ कऽ दे, ई गलती हमरा माफ कऽ दे। ओकरा बाद हम पेंट बच्चा के शरीर धो देली पानि से। किया धो देलियै अहाँ? धो देलियै, हमरा नहि दिमाग मेडिकल चेक कराबे के ने, जखन अहाँके जहन एते घटना भऽ गेलैया, कोनो छोट 2.5 साल के बच्ची के साथ में अन्याय भेलैया, हमर घर वाला साथे नहि देलक, तऽ हम अकेले 2टा बच्चा के लऽ कऽ साँझ पड़ि गेल एते बेर। घरो वाला साथ नहि देलक? नहि कोइ नहि, हमरा जरे कोइ नहि साथ देने है। ओहि समय एते विरोधी छी, हमरा जरे कोइ नहि साथ देने है। ओहि के बाद की कहै छै ओकरा माय के देखेला के बाद, बहु जाय के कथी ना कार्तिक बा के माय के देखेला के बाद हम पानि से बेटी के धो देली। आ ई छल घर में सुतल, एकरा गेली कहला ई तखन तो ने हमर सपोर्ट केलक, ई बात कखन तो ने सपोर्ट केलक। ई के बाद ई की कहलै तखन? कहलकै आबऽ दियौ अविनाश इंटर बी ए पढ़ि के एहन करम ई बच्चा जरे केलकै ओकरा 4 झापड़ मारबै, अहाँ चलि जाउ, अहाँ शान्त रहू। हमरा बाद भेज देलक। हम बाद से ली एकरा पुछली अविनाश मिलल तऽ कहलन नहि। हम अपना बच्चो आर से पुछली तऽ कहलन नहि। सब कोइ ओकरा मिलल छल कि औते नहि तऽ मारबै पीटबै। ओहिके बाद ई सब कहै छै हम एली बाद से एकरा गारि दिअ लगली, तकर बहु घर से निकलि के आयल, कहैया गे सौतीन तोहर बेटी तऽ भीख मांगनी हौ, भीख मांगे गेलो। हम कहलियै गे भीख मांगनी एते लोक हाट बाजार में भीख मांगे से की कहै छै ककरो हमर बेटी कोन जकरा छलै तोरा अंगना गेलो भीख मांगे। गारागारी होइत होइत बहुते राति भए गेल। राति अहाँ जे छै से आवेदन या प्रशासन के खबर नहि केलियै? नहि, कोइ नहि हमरा फोनो नहि लगा देला। और 2 गो बच्चा हम केना के जैती राति में? बेटी के कोरा में उठैती या लऽ के चलि जैती, बगल में थाना छलैया सर, हमरा कोइ साथे नहि देलकै। देखियौ की भेलैया, नहि गेलियै? नहि सर हम नहि गेलियै। अहाँ किया नहि गेलियै हिनका संगे साथ देलियै? नहि तखन हमहूँ नहि गेलियै। गाड़ी गड़बड़ कलकै आ साँझ में अलै ई सब 4 आदमी से लेकर आयल रहै। कहलकै कि सुबह में फैसला होगा, पंचायत होतै, एकर जेना जे दंड जुर्माना सामाजिक फैसला पर लेलियै। किनका सबके कहलियै? हम नहि कहा गेलै, उहे अपने लेके आयल, अपने कहलकै भाई गोर हाथ। अहाँ के बेटी के साथ में एहन घटना घटलैया तऽ 4 आदमी के तऽ अहाँ के कह के जरूरी छै, तऽ अहाँ नहि कहलियै, वएह 4 आदमी के कहला गेलै। 4 आदमी के उहे पकड़ के ललकै। ओहिमे उप मुखिया है, उप सरपंच है। अहाँ कहला गेली कि हुनका सबके से बताउ ना? सबके सब जानकारी। हम भिनसर में गेलियै कहला, ई जिला परिषद से की कथी कहाँ से जीतल है रमाकांत बाबा, ओकरा गेलियै कहला, विक्रम के गेलियै कहला, कहलकै कोइ नहि अहाँके बात सुनत, नहि गौआँ फैसला करत, अहाँ चलि जाउ थाना। हम थाना दिन के बाद थाना पहुँचलियै, ओहिके बिहान भऽ माने 1 तारीख के घटना छै, 2 2 तारीख तारीख के के अहाँ गेलियै। हँ हँ। आ 2 तारीख के जहन अहाँ ओहिठाम पहुँचलियै की नाम छै ब्लॉक थाना पर, हँ। तऽ थाना के लोग सब की कहलथि अहाँके? थाना के लोग कहलक कि आवेदन पेपर लिखा के लगली, आवेदन पेपर देखलक। सुजीता मैडम के कहलक बड़ा बाबू कि इसको चेक करिए कपड़ा उतार के। ओ कपड़ा उपड़ा खोल के देखलक, पूछलक तऽ कहलक हाँ सर बच्चा अथी ये बात सही है। तुरंत कहलक बड़ा बाबू मेडिकल कराइए, खून ऐसन भरुआ है। वो अपन बोझल अपना में, फेर मेडिकल ले गेल। राजनगर में 3-3 बेर के मेडिकल कलक। भेलै मेडिकल? हाँ 3 बेर भेलै सर। अच्छा। ई सब जे लगल उगल है सब पहिने से छल लड़की के। हम कहलियै अच्छा। नहीं दीदी हम धो देने छलियै, ई फेर आबे है उ छौड़ा वाला। से कहलियै तऽ कहलकै ठीक है, ई बच्चा है, एहिके बाद केकरो पर नहीं विश्वास करब, बच्चा है या बूढ़ है, आदमी के की कहै छै केकरो पर विश्वास नहीं करे के चाही, केकर मन कखन बदले है, बच्चा के नजर के सामने अहाँ रखब। से हमरा कहि के दीदी भेज देलक। फेर सिनेमा हॉल लग गेली तऽ फेर गाड़ी घुमेलक। बड़ा बाबू हमर भाई दुनू एके गाड़ी पर रहल। बड़ा बाबू फोन केलक सुजीता मैडम के कि गाड़ी घुराउ, बच्चा के कटल खोटल के कुछ के निशान नहीं लेली। फेर ओतऽसँ घुरा के आयल तऽ हमरा सुजीता मैडम गाड़ीमे पुछलक कि बच्चाके कहीं कटल उटल है लहसुन यार? हम कहलियै हाँ दीदी काँखमे है। तब लेलाके बाद फेर ओकरा चेक केलक, मेडिकल फेरसँ केलक। कहलकै बच्चा तऽ एते चिल्लाइ है कि पूछू नहि, और की कहै छै ले जाओ ओकरा अपने मेडिकल होइत घर। काल में चिल्लेलै? हाँ। अच्छा। आ ओहिसँ पहिने चिल्लायल एकरा घरेमे। अच्छा। एकरा घरके लोक अपने पहिने अच्छा। फैसला कऽ लेने है। ओहिके बाद ओ की कहै छै मेडिकल करलाके बाद मधुबनी भेजलक। मधुबनी गेली मेडिकलमे तऽ मधुबनीमे मेडिकलके डॉक्टर यार ऑपरेशनमे छल घुसि गेल। फेर बच्चाके जोख तोल केलक, 12 किलोके हमर बच्चा छल। ओहिके बाद की कहै छै मेडिकल से अथी ऑपरेशनमे से निकललै डॉक्टर तऽ फेर मेडिकल केलक। मेडिकल के बाद कनी देर बैठल रहली तऽ हम सुजीता मैडम कहलियै भऽ गेलै दीदी? तऽ हाँ भऽ गेलै। हम कहलियै रिपोर्ट? तऽ रिपोर्ट आज नहीं मिलेगा, चलिए घर। तऽ घर तऽ आइ 1 तारीख के भऽ गेलै, तऽ 1 तारीख तक में जे छै से अहाँके मेडिकल रिपोर्ट अहाँके जे छै नहि नहि, एलै? थाना वाला एगो पेपर तक नहीं देलक। हमरा गेने थाना या बेगर गेने कोई थाना वाला के वैल्यूशन नहीं। अब सवाल उठता है कि यदि इनकी बेटी के साथ में दुष्कर्म नहीं हुआ है या दुष्कर्म हुआ है तो इसके लिए प्रशासनिक व्यवस्था किस प्रकार से तत्परता दिखाई है ये आप समझ सकते हैं। जिस प्रशासन के पास में ये न्याय के लिए गई है 2 तारीख को, और 2 तारीख से आज 1 यानी लगभग 1 महीना आज होने को है प्रशासन के पास पहुंचने के बाद, उसके बाद भी यदि प्रशासन द्वारा न मेडिकल रिपोर्ट सौंपा जाता है और न ही इस पर अब तक जो है सो संज्ञान लिया जाता है, तो आप समझ सकते हैं कि ये पीड़ित परिवार जो है सो आखिर जाएंगे कहाँ। जहन अहाँ जे छै से ओहिठाम मेडिकल करबेलियै, मेडिकल के रिपोर्ट मंगलियै, तऽ अहाँके प्रशासन मेडिकल रिपोर्ट नहि देलथि? नहि, एगो अशोक सर एतेटा पेपर लऽ के आयल है और बड़ा बाबू लंग रख देलक। अशोक सर तुरंत अशोक सर के छै ये? उ दरोगा है। अच्छा। नहीं, छोटा बाबू सुलीम सर है। हाँ। और वो बड़का है बड़ा बाबू बिलिन अथी अरविंद सर। अच्छा। तो वो अरविंद सर लंग पूरा पेपर रख देलक बड़ा बाबू लंग। बड़ा बाबू पूरा के पिन मार के रखलक, कहे कि अब नहीं अथी क्या करेगा। हम कहलियै सर जे होइके छलै से तऽ भऽ गेलै, तऽ उ नहि केस करत। हम कहलियै उ केस करतै तऽ देखल जेतै, उ कथी पर करतै केस, केस करतै तऽ देखल जेतै। हम से कहली तऽ अशोक सर के की कहल ई बड़ा बाबू, ये लड़की जिद्दी है, इसको छुट्टी करे। छुट्टी करैके टाइममे अशोक सर कतहु चलि गेल छल, हम बहरामे बैठल छली। बहरामे बैठल बैठल अशोक सर आयल छुट्टी करैके बेरमे, सब कुछ लिख पढ़िके कहलक ई छेदियाके बहू छल बैठल घोघ मुँह तानिके, कहलकै ई के है? हम कहलियै लड़काके माय है। तऽ लड़काके माय है? हम कहलियै हाँ। तऽ कहलकै गई तोहर बेटा, तऽ इशारासँ मुँह कान झाँपिके दुनू हाथे भजाके कहिया नहि एनाके कहलक। ओहिके बाद की कहै छै एकर बेटी आ एकर अथी पूनम आ एकर चाची पहुँचल, अविनाशके चाची आ बहिन पूनम। तऽ पूनमके ई कहलकै ई दुनूके है, एकरा दुनूके भगऽ नहि देबै, पकड़िके राखब। थाना पर से ई सब अबैत रहै तऽ कहलकै एकरा दुनूके पकड़िके राखब, भगऽ नहि देबै। तब कहलकै पूनमके गई ई तोहर भाय, तऽ कहै छै सर पढ़ै लए गेलै से कतऽ कहाँ भागि गेलै से कहलकै। तऽ कहलकै अशोक सर की से पकड़िके ला, नहीं तऽ तोरा भाईके अच्छा से ठोकाइ लगतौ कि ई बात सच हो। ताहिके बाद ई हमर घर ला कीन के ई हमरा लाबै लए लगातार अहाँके थाना तक ही चक्कर किया काटि रहल छी 1 महीना से? आगो अहाँके पदाधिकारी छै, आगो प्रशासन छै, ओतऽ तक जा सकै छलियै? गेलियै डीएसपी लग गेला 15-20 दिन भऽ गेलै। एसपी एसपी साहब की कहलथि? एसपी साहब, एसपी साहब अभी तक कोई जवाब नहीं दिला। 2-3 दिन थाना में कहाँ फोन करके गाड़ी दिलकै, उ सब हम नहीं पता है, लोग सब हमरा कहैया कि थाना में गाड़ी उड़ी दिलकै। तऽ 1-2 दिन कि एकरा घर शायद आयल है दरोगा राति खिन के। अच्छा। ओहिके बाद नहीं अबे है। माने केस के से किछु अखन एविडेंस अहाँके मिलल है कि नहीं? नहीं, अभी तक नहीं मिला। अहाँके मिलल है कि नहीं अखन? कुछ नहीं, हमरा थाना पर से सर आरोप जे पेपर एगो जे दै है अबै के लिए घर, उ तक हमरा पेपर नहि दै है। और एकरा घरवाली के मुखिया सरपंच गाँव के बहुते लोग के लऽ जाके घरवाली के छोड़ा के लौलक 10 बजे राति तक। तहिया से अभी तक दरोगा कहियो नहि आयल। एक दिन सुनै छी कि राति में आयल है। गौवा वाला जे बात कहै छलखिन जे समझौता भेलै अच्छा, सामाजिक, से की बात छियै? थाना पर से अयला के बाद 10 गो 20 गो मर्दावा के लऽ कऽ ई गेल रहे गोड़ पकड़ै लए कि जे करबै से अहें करबै। थाना पर से जे घर एली ताहिके बाद ई 10 आदमी के कि 20 आदमी की बहुते लोग के हमरा अंगना में घुसा देलक राति में। आ 12-1 बजे तक हमरा अंगना में सब बैठल रहे कि आब माफ कऽ दियौ, जे भऽ गेलै से भऽ गेलै, फैसला हेतै। तऽ ओहिके बिहान भऽ कऽ सब पंचैती बैठेलक। पंचैती में कहलक चल, हम कहलियै हम नहि जायब, हमर महिला साउस ससुर गेलै पंचैती में से सब कहलकै 50,000 रुपया दही। तऽ आओर हमर दियोर आर दोसर दोसर कहलक से 50,000 के बदला 1 लाख रुपया हम दै छियै, कोई अपना एक राति के लिए कोई अपना बेटी के देतै तऽ हम ई फैसला पंचैती मानबै। तब गौआ कहलक नहि नहि ई बात केना हेतै, तू तऽ बीखे उगलै छी, जे अभी जकर पंचैती है तकर पंचैतिए नहि करै छै, आ बीख उगलै छी। ताहिमे ई पंचैतीमे लड़काके नहि रहै लौने। तब कहलकै हमर साउस ससुर कि लड़का कहाँ होतै, छौड़ा कहाँ है अविनाश। तऽ की कहै छै जगदीश पासवान की कहलक से ओ छौड़ा तऽ नहि होतै पंचैतीमे, ओ छौड़ा किया नहि होतै पंचैतीमे, जे करतै से ओकर बापे करतै। ओहिपर से पंचैती खत्म भऽ गेलै। समाज से भी गुजारिश है कि न्याय करने का काम कीजिए, न कि किसी के बेटी के इज्जत का जो है सो पैसे से तोलने का काम कीजिए। ये अपराधी माफ कर, 50,000 रुपया ले। और हमर साउस आयल, हमरा साउस के कहे सब तोर पुतोह तऽ पंचैती में गेबे नहि केलौ, 50,000 रुपया तऽ दै छलौ। बात मोटा मोटी समझ में हमरा आबि गेल। आब जे छै से एखन तक जे छै से जे घटना भेलैया, एहि घटना के लऽ कऽ जे छै से की कहऽ चाहै छियै? की कहऽ चाहै छियै प्रशासन के, की कहै छै प्रशासन ई तऽ मिलल जुलल है, प्रशासन नहि पकड़तै। अहाँके केना पता अछि? हमरा पता अछि, सारे पता अछि। जाय खेल में जे हम ढुकलियै तऽ बेगर पताए के। केना पता अछि? पता अछि कि ई सब सब मिलल जुलल है। हम थाना पर केतबो बार जाइ छी, हमर बात थाना वाला सुनबे नहि करे। आज आइए काल आइए, सब दिन राति के बोलावे, शाम के आइए। ओ दरोगा चाहे छै की अहाँके बोलबै छै तऽ आखिर दरोगा संगे कोनो तऽ बातचीत होइत हैत ने? हाँ, दरोगा कहैया पढ़ल लिखल छी तऽ जाउ सी ओ में जाके अपन कागज पत्तर पढ़ा लिअ। मेडिकल रिपोर्ट नहि मिलै छै कि तऽ मेडिकल रिपोर्ट नहि मिलै छै तऽ मेडिकल बच्चा के केलकै नहि भेलै तऽ केस के ट्रू केलखिन ने? सही केलकै ये सबटा केस के राजनगर नहीं केलकै या तऽ फेर दबा के रखने है। एहि के लऽ पैसा के बदला पर एहि केस के लऽ कऽ जे छै से अहाँ आगे बढ़बै कि नहि? आगे बढ़लियै कि नहि? बढ़ल छियै। आगे बढ़ला के बाद जे छै थाना से लग से आगे केस चलि जेतै, ताहिके बाद तो अगला पदाधिकारी के जिम्मेदारी बनि जाइ छै जे एहि केस के डील करियै। बनतै हेतै। गेलियै कि नहि? गेलियै, काल्हि घुमा गेलियै, गेल रही। हमरा बच्चा के बीच में तबियत खराब हो गेल, हम नहीं जा पेली। और मीडिया वाला तते आबै कि दिन राति हमरा मीडिया वाला से फुर्सत नहीं है, हम ओकरा लग जा नहीं पेली। हम की कहै छै काल्हि खुमा गेली तऽ ओ मैडम बोलल ओतऽ के कि जाइए आपके घर पर जाएगा वो DSP साहब, कि अहाँ जते जल्दी होया तते जल्दी जाओ घर। हम दौड़ल लेली ओतऽ से घर, इंतजार केली। फेर DSP साहब के फोन केली तऽ कहलक, ककरो फोन केली तऽ कहलक अभी बाबू बढ़ी में है से आइ नहीं जात, पानी हुअ लगे है से नहीं जात, मौसम गड़बड़। एखन धरि अहाँके एहि पर कार्रवाई नहीं भेल है, अहाँके जानकारी नहीं देलक है। आपको अभी आपको बता दें कि जिस परिवार से हम आपको बात किए हैं, इस परिवार के एक 2.5 साल की बच्ची है जिसके साथ में दुष्कर्म, जिसके साथ में एक युवक जो है दुष्कर्म करने का काम किए हैं, ऐसा आरोप ये महिला लगा रही हैं और इसके पति लगा रहे हैं। इनकी बातों से हमने आपको अवगत करवाए हैं। साथ में अब तक प्रशासनिक कार्रवाई जो की गई है वो आपके सामने में है कि 1 महीना हो जाने के बाद भी इस परिवार को सही जानकारी प्राप्त नहीं हो पा रही है और ये लोग भी सही सही बात करने से थोड़ा कतरा भी रहे हैं कि जहां इनको आगे बढ़ कर के प्रशासन को जानकारी देना चाहिए कि हमारी बच्चे के साथ में जो घटना घटी है, इस घटना को लेकर के जो रिपोर्ट आना चाहिए था, जो कार्रवाई होना चाहिए था, वो अब तक नहीं हुई है। तो इसके लिए संज्ञान, इसके लिए अगला पदाधिकारी को जानकारी देना था। बता रहे हैं कि DSP के पास में गए थे। अब जानकारी जिस प्रकार से यहाँ हो रही है वो भी आप समझ गए होंगे। साथ में आपको बता दें कि हम चलेंगे आप द्वितीय पक्ष के पास में, यानी आरोपित पक्ष के पास में, जिनके बेटे के ऊपर में यह आरोप लगाया गया है या जिनके ऊपर यह आरोप लगाया गया है, वो उनसे हम जानकारी लेते हैं। दोनों का घर आमने सामने।